तू के चल हट। चल हाय हाय भैया चल हाय जा हाय बोला करा अरे पर हमर सबर के छाती तू करै छौ हां हाय रे देखै छी तू देखली कि नहि अखन हाय त घर पर जाके कथी नहीं देखल लगबै तोरा सबके कथी देखल दुकान दौरी के की कऽ देलकै ई सब तऽ ना भजन बिना चैन न आए रामा भजन बिना चैन न आए रामा भजन है अमृत रस का प्याला शाम सवेरे पीना इसको पी कर सारा जीवन मुश्किल में है जीना भजन बिना चैन न आए रामा भजन बिना चैन न आए रामा एते बेर टकि गेलै आ दोकानमे अखन तक लेट है तुरंत कहाँ से बा। भैया तोड़े लगते हाँ बा हाँ बउआ मंगला कही आओ कही आओ अखन तक आछो आर नहि जोड़ली चूल्हो नहि फुकली कखनी चाय बनेबी देखियौ कनि लेट भऽ गेलै यौ बुझलियै सुति रहलियै कनि आइ लेट कऽ दे है रातिमे अच्छा कीर्तनमे गेल रहियै बुझलियै हाँ हाँ ताहि दुआरे लेट कऽ आइ उठलियै अखबार आर कहाँ ला ना पेपर आर तब तक पढ़ै छियौ देखियौ सब घर में होए हर खट खट बुझल हा देखियौ हियाँ पर आके बैठल है आ हम घरे खोजै छी कि कहाँ चलि गेलै कहाँ नहि देखियौ भौजियो चलि एलै तब पर ओहो देख ली तू की करे ला अयला तो आँय आब देख ली मंगला तू है आब मौगियो चौक चौराहा पर आबै लगली देखियो तो बौआ घर में कनका काई खटखट केकरा घर में नहीं भ जाइ छै केकरा घर में हल्ला गुल्ला कने मन होइ छै साय बहू में सोचलू हम चौक पर जाइ छी कनी हम ढोरबा लग बैसब हंसी हंसब खेलब आ ई देखिए और आबि गेलै आफत के जान आइ 3 दिन 4 दिन से खाना नहीं खाइए तीन चारि दिन से हाँ 3 दिन 4 दिन से खाना नहीं खाइए ऐ, अहाँ सबके साय बहू में झगड़ा नहीं होइए कनी कहियौ त कहाँ खाइ छह 3 दिन 4 दिन से खाना हो कन्ना खाओ आँय तू यहाँ समझी लग में खाना दे कन एहन एहन बात बाजे कन तो हमरा नीक लागत खाना रहो 10 रंग के बात कह दे कन आइ बौआ अहें सब कहियौ तऽ घरके मालिक ई छथिन आ हम छियै घरमे कोनो चीजके कमी होइ छै चाहे कोनो चीजके जरूरी छै कोनो नीके बेजाय बात एकरा हम जेबै कहे बुझियौ ई अखने से जे अहाँ तू रुसबहक तऽ केना राज काज चलता घर दुआर केना चलता आँय आ से देखियौ ने कोनो नीके बेजाय बतियेले चाहे कुछो तेन तऽ रुसि रहल सुन ना ई सब आब तोरा पर शोभा नहीं दै है दूगो तीन गो बाल बच्चा भेला ना रुसबा हा फुलबा हा तो धिया पुता के के देखता तोरा ई बाल बच्चा के बात कहली तऽ हमरा एगो बात याद आ गेल परसू खाना एहन लात मारल के भात के तसली में मार उड़ के छाड़ के पूरा दे पड़ि गेलै आ धन के जे भात बचि गेलै जे वो बच्चा खा कर रहल तेना बच्चा के हमरा पका देलक कन्ना न मारिए कन्ना न लात मारिए हम है। तू यहाँ बताही ई तो उ परसू खुना एहन बात हमरा कहलक दूगो गारि दऽ देलक अब गारि बर्दाश्त करबै रौ आँय मर्दावा के ई गारि देतै अच्छा अहाँ सब आ कहियौ धिया पुता झड़क जेता तऽ ठीक बात होता आँय अनट में रुपया खर्चा होता कि नहीं होता ये ई बौआ गुस्सा रखै छै एहन कहियो खतरनाक। एक पौआ तेल नहि आनि कऽ देने होय 100 ग्राम 50 ग्राम तेल आ ओकरा कहैत रहे कि 8 दिन चलैहे 10 दिन चलैहे 1 किलो आलू लबै छै आ दू प्राणी छै आ दूगो बाल बच्चा है आब समझो तऽ 1 किलो आलू हम कते दिन लऽ जेबै आ से कहत कि 5 दिन 6 दिन चलू ई तुक आँय? के बात नहीं भेला बुझला कि नहीं 100 ग्राम तेल में 8-7 दिन क्या चलते हो कन्ना नहीं चलते रहो लोग जितने रहे उतने में निभावे ई नहीं होय से एकदम 1 किलो तेल आनि लो आ एक दिन में खत्म खैर कर उ दो। सब छोड़ा गुस्सा पीता छोड़ा जा भौजी कथी ला लिहन नहीं ला लिहन की हाँ देखै छै ने नहि खाना उना खाइ छै कहियो जे बौआ मांस मछली लाइते घरमे नैहरामे रहै छलै तऽ देख दुइये ली। 3 दिन पर हम खाइ छलियै आ हियाँ आलूके सिवा हमरा कुछो नसीब नहि होइत दैया तेहन यऽ आ कुछो कहै छै तऽ एनते रुसि फूल रहैया देख ली ई माछ मछली पर गए देखी कते ध्यान देने कन देखियौ तऽ बौआ खैने छियै तऽ केना नहि खाइके मन करतै अरे खेने आ पीने कहियो हम घर से नहीं रह है जाए त तो हम खाए। आदत तऽ लागल रहे ना लोग के। खेने पीने एकरा हम की कहियौ आँय? खैर छोड़ू, गुस्सा पीता छोड़ा आ जाके जे बात है से अपन बात के सॉल्व करा। की करबै? ना ना, हम किनो नहि जेबो, हम नहि घर जाइ। के कोनो हाँ। बातचीत होय है तऽ जाके अपने में आपस में बतिया ल। बतिया ल, बुझलक सॉल्व कि कऽ ल। नहि? हाँ, आ बिना मतलब आ के मुंह चौक तूह चौराहा फुलेबक, आ पर मुंह चौक चौराहा फुलेतै। पर आबै छै, ई सब बात के हल्ला कर छै, चर्चा कर छै, लोक सब सुनता तऽ की कहता जे श्याम बहु में झगड़ा होले, चौक पर दुनू लड़ाई करे। कनको लड़ाई झगड़ा होत कि खानाइए छोड़ देत, खैबे नहीं करत। जो जो आब जो। देखियौ। तू जो, तू घर जो। तोरा के कल को आबै लागे एतऽ हैं? आइ हमहूँ भनसा भात नहीं बनेलियै, आइ नहीं खुआ दे तऽ हमहूँ सब कथी करबै खा के? ना तऽ तिहन सब फेन उलहन दे कि तू अपने कऽ के खा लै छी, हमरा नहीं दै तू छी। ना इधर उधर घूम के कुछ खा पी लै छक, चाय बिस्कुट फनवा चिनमा, ई बेचारी कथी खेतै? ई महिला कथी खेतै? आ दूटा धिया तोरे लऽ कऽ ना हो। कथी खेतै? आ दूगो बाल बच्चा। दोसरा मौगी के देखै छियै बौआ, तेहन तेहन रंग बिरंग के हमरे दियादनी सब पेनहत ओढ़त, हमरा नहीं शौख लगैया। आ से कनिका कहै छी तऽ लागी झगड़ा करे लगैत रहैया। आ हमरे परिवार के बारे में देख लही। ए, तोहर परिवार तऽ केहन चिकन हो बेचारी, एक नंबर ओकन रे बनल बनायल तऽ कम से कम नीक से तऽ खीबै ओकन आँय। अरे केतबो बात कहै है, केतबो बात कहतै तऽ एक बेर नहि हम कान धरै छी, बस चुपचाप अपन खाना खेलहुँ आ बाहर निकलि गेलहुँ। आब ओकरासँ मुँह लगेबै तऽ बुझियौ आब झगड़ा लड़ाइ भऽ जेतै। आ तोरा तऽ मालूमे है कि एक बेर जे सब पहिलुका बात बहु एकर हम बर्दाश्त करै छियै बौआ। ई नुआ तुआ जे देखै छियै जे हम नहिरा जायब तऽ हमर माय दूगो तीन गो एके बेरा दऽ देत, कहत कि तोरा नहि दै छौ घरवाला खरीद के तऽ हमही दऽ दै छियौ। सब कुछ हम नहिरे के पहिनै छी। कहियो तऽ एगो बच्चा के पैंटो खरीद के देलकै आइ तक? धन के हमर भाई अबैया तऽ एखन जोड़ा पैंट लेने अबैया। देख ली। कुछो नहि आइ तक हमरा देलक, आ ताहिमे इहे रुसैया फूलैया। सही बात कहि रहल हन, बुझलक? ई सब बात पर ध्यान दह। आब झगड़ा लड़ाइ नहि कर। तोरा तऽ मालूमे देखला पहिलुका बहु जे हमर छलै, मारलियै चारि चोर के मारि, ओहिया से दोसर मर्दाबा लऽ कऽ उड़हरि गेलै। आ दोसरका के लिए हम तऽ केतबो गाड़ी बात दै है तऽ ओकरा बढ़िआँ से रखै छियै, कहै छै रह तू ही खुश रह। ओकर मुँह खराब होइ ने गाड़ी बात दै है तऽ, आ तू मुँह लगेबह तऽ तोरो मुँह खराब होतऽ। की कहै छी बौआ, हम तऽ बढ़िआँ घरके चाहो ने बापके बेटी छी जे हम एकरा पर रहि गेलियै, ना तऽ दोसर मौगी रहितै कहिया भागि गेल रहितै, छोड़ि देने रहितै। आँय, तेना नहि करत बुझाइत जेनाकि घरके चार उनटा देलकै। एकरा तऽ भगवान से के शुक्र मानै छी हम जेकरा तऽ हाइट नहि है, ना तऽ कहिया घरके चार उनटा देने रही। हाँ, तेना नहि हमहूँ कूदे लगैत भगवान रहै से छै। दुआ मांगे छियै गोसा पीता शांत कर। सबके बहुत चुप रह, लेकिन चुप रह। एहन बहु नहि दू। दाइ, हाँ, चाय हमरा दै से सब। बहु चाय से पी, रहियो चाय पी। गेल, हमरा से मौगी रहि ए गेल। चुआ काका, आँय? चाय पिया। कथी चाय कहै पिया। छी? हम तऽ बाप के इज्जत समझै छी जकरा घर में हम रहि गेली, न तऽ हम रहिती? लिया भौजी, चाय पी। गुस्सा आ गरीब है बाप तऽ समझली कि कई गो शादी बियाह करैत रहतै, ताहि दुआरे हम एहन पर रहि गेली। आ कते दुख होइया से तऽ हम बुझै छी। देख लीही। कनि पानी दे आब दे ई चौक ढोरबा। चौराहा चाय पीते आँय? पीबै किया नहि? अहाँ जहाँ जहाँ जबै आब तहाँ तहाँ हम जबै। चलू, अहाँ जे चाहै छी सेहो हम करबै। चलू, किया नहि पीबै? कने एक गिलास पानी दीता आँय? ढोरबा पिए आ देखै छियै यहाँ कहाँ तक जाइ छै आ कथी सब खाइ छै दोकान में जाके, आ घर किया नहि जाइ छियै, किया नहि खाइ छियै? देखी, ओना में नीक लगतै इहो चाय? नहि। ले मंगला। ला पानी पिया। इहो चाय नीक लगत हमरा? रहो आब। पानी पिया ना। ओकरा बड़ा तुरुस ना लगै छ। इएह बात के तू घर में सॉल्व कर तऽ ई बात चौक चौराहा पर नहि होइतै। ई बौआ, हमर भाई तेहन बदमाश है जे कहि देबै ना तऽ रहू नहि देतै, लऽ कऽ हमरा चलि जेतै। ए, शांत होबे कि हल्ला करबे की? कथी ए, शांत होबै? बहुते शांत भऽ गेलियै, देख लेलियै, आब आब नहि बर्दाश्त होतै हमरा से। तू की देख लेबे गई? हाँ। हाँ, तू की देख लेबे हमरा? हम कथी नहि देख लेलियै? ए। नहि रहबो, नहि रहबो तोरा घर में तऽ नहि रहबो, ठीक ना? ए, बाप के तोरा के कह रहल है? ए, तोरा के कह? कथी के सुख तोरा पर जे हमरा ए, झगड़ा कथी के पति सुख? तू आँय? चौक पर आबि के, अहाँ- चौक पर आबि के अथी चौक पर आबि, चौक पर आबि के, चौक पर आबि के अथी कर। हमरा ना हाय हाय। एक बेटा के छोतरा मार के नेक भौजी। काटि देले, छोड़ देख हमरा। ली। अहाँ शांत रहू ना। देख हम ली केना झगड़ा। अथी करै छी के? या कथी बसर धोतर हम आइ देख लै छी। हौ, कथी? कते दिन से एकरा छोड़ने जाइ छी, देखै छियै हम चारि पाँच देख लेली ने ढोरबा? हम छोड़बै नहि। चाय दोकान पर आबि के अथी केलकै। हाथ आबै चाय के दुकान पर किया नहि अबै? किया नहि ई अबै? हमरा दोकान पर अड्डा तो बनेने बड़ा छै, बड़ा अड्डा। काम आता। देखै छी, देखै छी, तू देखै छी। देख लेली ना? ए, हमर दोकान के यहाँ सब चौपट कऽ छोड़ देली। ने कनी, देख ले छो, नहीं करे जा पर चढ़ के हम तोड़ देले जाके। ओ। नहीं तोड़ देले हम करे जाके। तोरा छोड़ देबो। तोरा छोड़ देबो आय, तोरा छोड़ देबो। या फिर ले। तोरा छोड़ देबो। हाय, तू के चल। हाय। हाय हाय भैया। हाय। हाय जा हाय बोला करा पर। अरे हमर सामान के छाती तू करै छौ छोड़ ने करा। हाय। रे देखै छी तू देखली कि नहि अखन? हाय। तऽ घर पर कथी जाके नहि देखलकै? लगबै तोरा सबके। कथी देखलकै? दुकान दौरी के की कऽ देलकै ई सब तऽ अपना हकरा खोले तोरा दुनू प्राणी के हमरे चाय के दुकान भेटल छला। सब चक्कीवा से जुर्माना लियू, ऐसे रजुआ से जुर्माना लियू। हमरा से किया सब लेतै? जुर्माना लियू। सब तोरा से ई लेतौ। एते बना के रखने रहैया। ई सब दुकान के तास नर केला, सामान के क्षति केला, सब जुर्माना थोड़े ली। तोरा पर। सबटा एकरा बाप से जुर्माना ए, लिहे। बाप से करेजा के धक्का तोड़ देबो तोरा हम। तो हम पोखर में कूदै ले। चल ना पोखर में कूदे, तोरा से ज्यादा हमरा कूदे अबै छै, हेल अबै छै। चल चल। देखली मंगला, आय ई दुकान के दुनू पानी आके चौपट कऽ देलक, सब धंधा पानी हमर बर्बाद भेलै कि नहि भेलै? तऽ मे हमरा की कहै छै? आय। वएह कहि रहल छियौ कि एना होइके चाही, झगड़ा करिते दुनू पानी घर पर करिते। ई हमरा चाय के दोकान के देखियौ तऽ गाहक सब के एतै दोकान पर से तो कही ना। तऽ पहिले ने ओकरा समझा बुझा देती जे जो घर पर जाके झगड़ा भेल तऽ हमरा चाय के दोकान पर नहीं आ। तऽ ई बात हम छोड़बै नहि, पंचायत बैठा कऽ रहबै सब सामान के। ठीक हो, चाय के पाइ, चाय के पाइ काल्हि खुना लऽ लिह, हम जाइ छियौ। आय। चाय के पाइ काल्हि लऽ लिह। चाय के पाइ काल्हि? हँ। देखियौ दोकानो जे खोललियै, दूगो पैसा होइतै बहुनी, सेहो आदमी उधारे लऽ कऽ चलि गेलै। एनामे दोकानके धंधा पानी चलतै? फेर बौआइ हमरासँ झगड़ा करत जे खरूबा दोकान पर छल जे आ रुपैआ कमा कऽ नहि लेलकै। कहतै बहाँ पोता जे कमेलासँ की केला, आ देखियौ दोकान पर कोन तांडव कऽ देलकै दुनू प्राणी। हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।